ब्रिगेडियर कलेक्टर साहब छथि। ई तऽ मेने भेल, अही पर तऽ भोज छै मेन। कलेक्टर साहब के खो इज्जत दही। समस्त मिथिलांचलवासी के बहुत बहुत गोर लागै छी और स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। तऽ गाम में आइ फेर एकटा भोज है, एकटा बौआ के जे छै अहाँके मूड़न भेलैया, ओकरे उपलक्ष्य में जे छै भोज राखल गेल छै। खूब बढ़िया आइयो ब्लॉग होबऽवला छै, पूरा ब्लॉग जरूर से जरूर देखब। चलू सीधे आब देखबै छी अहाँ सबके। इएह बौआ के आइ मूड़न भेला। बौआ के हम अहाँके ब्लॉगिंग नहि शूट कऽ पेलहुँ। देखियौ इएह बौआ के मूड़न भेला आइ, इएह बरुआ छथि। थारी बाटी शुरू भऽ गेल गाम में, सब जाइ छी थारी बाटी लए कहऽ लेल। प्रथम चीज जे छै कहियौ भाईजी सबके, थारी बाटी लो आओ। ब्रिगेडियर कलेक्टर साहब छथि। पन्नी सेहो लऽ लिअ कुमार। अहाँ कथी पर बैसल छी? चटनी पर? दूगो चटनी लऽ कऽ छी, एकटा रायता है, एकटा टमाटर के चटनी। हम सबसँ बढ़िया आइटम जे पनीर होइ छै। हाँ, सबसँ बढ़िया आइटम रोहित बाजी बाँटै छै। पनीर सबसँ बढ़िया आइटम हैया छै। ई तऽ मेने भेल, अही पर तऽ भोज छै मेन। भैया भैया शूट करा देथिन। भैया पोला कथी पोलाव बाँटै छै। सबसँ सुन्दर चीज हमर भैया बाँटै छै, मनोहर भैया। आलू परवल, आलू परवल के सब्जी डलना। आ या राजेश भाजी कचौड़ी बाँटै छै। जय श्यामा माय। एक आदमी पर 10टा, एक आदमी पर 10टा, 10टा पूरी दै छै। लिअ अहाँ सब थारी बाटी। या गरम गरम पापड़ो आबि गेलै, भैया लऽ के एलथि। भैया सब लऽ रहल छथि थारी बाटी। लऽ लेलहुँ संजय भाजी? हँ, लऽ लेलहुँ। लाओ जाओ लगैया। रायता क्या नहीं? लऽ ले, लऽ ले सब्जी ले ने पहिले। हाँ देखै छियनि कते लाइट लेलखिन हेँ। लऽ अहाँ लऽ लेलहुँ हम, अहाँ लऽ कऽ जाउ ने। जो जो लऽ जो, जल्दी जा। अरे वाह, देखिए तऽ कथी बना। हाँ देखियौ, हम अपन पड़ोसी के हेल्प कऽ रहल छी। जाओ जाओ, धीरुओ लऽ कऽ जा रहल है, हमर यार है बचपन के। आब लऽ लिअ, जाओ। जाओ धीरू। बस एतबे मदद छलैया। सब थारी बाटी लऽ लऽ कऽ घर जा रहल छथि। भैया के देखै छियनि झोरे में पूरा लऽ गेल टिफिने टिफिन। लऽ ले लऽ ले, हुनका टिफिने टिफिन। आदमी के लऽ कऽ जा रहल 60 आदमी के देखै छियनि जे झोरे छनि भैया के। देखै छियै। देखियौ झोरे छै। कनि दे दशा देख। आइटम सब देख लिअ की सब बनल है। आलू कोबी तड़का, पनीर, रायता, पुलाव, सलाद, एहिमे कचौड़ी भऽ गेल। इएह सब आइटम आइ बनल है। आ रसगुल्ला तऽ अइए ब्रिगेडियर कलेक्टर साहब से देखायब। प्रथम चीज पत्ता गिलास से शुरुआत भऽ चुकल है। भाईजी गिलास बाँटि रहल छथि। जाहिमे 350 ले गिलास, ले गिलास ककरा चाही? 350। कथी रोहित भाई, आलू कोबी? हाँ, डालना है। डाले देलखिन डालना। डालबे नहि करथिन, खाय लेल होइ छै। यौ वरुण भाईजी रायता चला रहल छथि। ला पानि दै छै। कहाँ से पेन बटल? आलू ले, नून के चोखा। ता नहि लेबो। नहीं लियो ओकर, नहीं ता लियो। नहीं लेबो। नवेद नहीं लेबो। छै अपन सबके ब्राह्मण समाज के दिखा रहल अहाँके मिथिलांचले में ब्राह्मणे समाज में भेटत, अहाँ सबके नहि भेट रहल। देखल सलाद चलैया। आलू चलाओ ने एगो। जकरा पास होय। आलू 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 की सब्जी, आलू सब्जी, आलू परवल, आलू परवल, आलू परवल छो ऊपर है। चल ऐसे डाल दे आलू परवल। पानी पानी पानी। कचौड़ी। की तरकारी पूरी लेबी पूरी तरकारी खाना पर ध्यान दे आलू परवल आलू परवल आलू परवल दिया गरम है आलू परवल दिया आलू परवल आलू परवल सब्जी लेबी बहुत आलू परवल दिया आलू परवल सब्जी ठीक है, कैसा है खाना? खाना कैसे है? बहुत अच्छा। अच्छा है ना? हाँ, बढ़िया से। कुछ नहीं देख ले। आबि गेल ब्रिगेडियर साहब। हाँ भाई, आरसीबी हारैया। गुड्डू भाईजी के दियौ बढ़िआँ से। आरसीबी हारैया। हाँ, की करबै? गोबरे टीम है की। तऽ है तू सब खो ना, अब खो खो, बढ़िआँ से खो। अरे बात करैया ई सब, देखै छियै, खाइ नहि यऽ। आरसीबी के वियोग में सब डूबल हैं। है लेना, कलेक्टर साहब छथिन, कलेक्टर साहब के खो, इज्जत दही। साला गाइड सुन बे। 2 गो ने, 4 गो, 5 गो, कम 7 गो, 8 गो। अंतिम चीज दही चल रहल है आब। आरसीबी हार गेलियो। नहि भाई, नहि दियौ, नहि दियौ। चलू, आब मुख शुद्धि लऽ लै छी। तब तऽ एगो सुपारी राजेश भाईजी। ठीक छै, तऽ ई ब्लॉगके जे छै एतऽ हम अन्त करै छी। आओर केहन लागल अहाँ सबके, कमेंटमे जरूर जरूर बतायब। आओर आब भेंट करै छी एगो नया ब्लॉगके साथ, नया कंटेंटके साथ। तब तक के लेल जय मिथिला, जय मिथिला।